दाई गे दाई, एक जू कहले ये राशन पानी के सामान खत्म है जे ले ले आउ ना। आय आ से कहाँ गेलै नहीं गेलै से नहीं जाना, अभी तक नहीं अलै ये। आय किछु दिन से देखै छियै मर्दाबा के चाल चलन कुछ ठीक नहीं छै। आय कोनो काज ला जे भेजबै छियै तऽ जिनिये जाइ छै तिनिये सटल रहै छै। आय आ पैसा कौड़ी मांगै छै तऽ हमरा कहै छै पैसा कौड़ी लऽ कऽ तू की करबी, हम छी ने करे वाला। आय एहनो कहीं भेलैया जे कतौ रहि जेतै हमरा देतै ने जोड़ चीज के तऽ हम खाना पीना केना बनबै। आय एतने नहि राति करै छी सुतल ती मर्दा बिछाना पर से उठि कऽ कतऽ जाइए। आय से हमरा नहि पता चले। आ पूछै छै तऽ कोइ हम बाथरूम जे गेलियै, हम पेशाब करे ला गेलियै, तऽ हम फन्ना ठमन छलियै। आय रोज रोज एकरा हगगी मुतमुती धोली है, हमरा किछु ने किछु गड़बड़ बुझे। देखै छियै मर्दाबा के कोन दोकान पर गेलियै, ई मर्दा के चाल चलन नहि ठीक है, अभी तक नहि सीधा पानी लेके आयल। हम की करबा कथी बनाउ से ले जाय बुझाइ छै चलि गेलै। जाउ। हँ, हमरा तऽ डरो लागैत रहैए जे हमर कनिया देख लेतै तऽ की कहतै नहि कहतै। डरे छी कथी लए? अरे जते इज्जत प्रतिष्ठा के अहाँके डर होइए, जते कनिया के अहाँके डर होइए, तऽ हमरो से तऽ हमरो ने गारि बात देतै। आँय, लेकिन कोइ बात नहि, जे प्यार करै छै से डरे थोड़ी ही छै। से बात तऽ सही कहै छी भौजी, जे मजा अहाँमे है से हमरा कनियामे नहि है। अहाँके साथ मिले जुले छी तऽ हमर दिल एकदम गार्डन गार्डन भऽ जाय। अपना कनियाके देखै छी तऽ मन हमर केना दुन करे लागै। ई बात तऽ अहाँ कहबे नहि करू। अहाँ भाइके जे देखै छी सुखलाहबा टटलहाके, तऽ हमरा तऽ मोन होइए कि जे करेजा पर लादि धऽ कऽ एक दिन आ मारि देती रहए आ अहाँके लऽ कऽ हम भागि जैती रहए। गे दाइ गे दाइ, तऽ बात ई छलैया। आँय, ई मर्दबा जे हमरा कहै जे फना ठमन जाइ छी, तऽ ई फना ठमन नहि जाइ छै, ई तऽ भौजाइ से फसले कोरफुटा बजर खसबा तब ने हमरा देखे ला नहि चाहैया, हमरा मारैया पीटैया। आँय, ई सबटा बात हम जाइ छी अपना भैंसुर के कहे आ तब कोई अपना बहू नहीं समझे तब बहू के किया रखने भेज देते कहूँ परी कमाए ला रुपया कमाए के मोने मुगिया के। तऽ सबटा बात जाइ छी अपना भैंसुर के कहे, एनाहिते होय देबै घर में। आँय, हमरा मारते उ राज करते, हम ई सब कुछ नहीं होय देबै। जा रहल छी अपना भैंसुर के। कहै छी ठीक है, आइ तऽ मिल लेलियै, हम जाइ छी, अहाँ अपना घरमे चलि जाउ, हम अपनो घरमे जाइ छी आराम करे। की कतहु से एते खोजते तऽ कहबै घरेमे छलियै सुतल पड़ल। की हँ, जा। ठीक है, जा, जा। जाउ अपना घरमे। कहलियै मेचन्ना एगो बना दै छियै जे सुते पड़े बैठेमे दिक्कत होइत रहै बथाने पर। आ ओना के कहि देलियै हन बाबूके कि आहो कनि बाँस काटि के टोंगिया के रखी ह, से नहि बुढ़बा एको बार कतहु निकलैत रहै है कतहु ने। सब काम हमरे करे पड़े है, घर से लऽ के वन से लऽ के बाध से लऽ के माल जाल टोटल हमरे काम। अब घर देखिए कि हमर कामो छूट जाए है। से मिस्त्री फोन केलकै हन जे अबै नहि है कारीगर काम पर। अब घरे काम में उलझ जाइ छियै तऽ कतऽ हम जइयै? देखै छियै मन नहि करै है घरमे, मन तऽ करै है कि कहीं तऽ चलि जाउ चलि जाउ। आ एक भिनसर कहलियै कि हमरा नाश्ता बना कऽ भेजब बथानिए पर। हाँ, नाश्ता कहाँ से बना के भेज देता ना? छाला मर्दा सब फुर्सत रहते तब ना। आँय, हमरे घर उजारे ला मिला छलै इनका घर वाली के। आँय, अपन घर वाली के नहीं संभले छै तऽ कहू दोसर ठमन बियाह कऽ देती ना। कनिया केहन बात करे, की कहि रहलियै हन अहाँ? की कहि रहल छियै? आँय, इनकर घर वाली हमरा घर ला तऽ फंसल छै। हाँ। हाँ। ई की बाजै छी अहाँ? सहिए कहै छियै। हमर घरवाली हिनका घरवाला से फंसल छै? हाँ। मंगला से? हाँ। नहीं नहीं नहीं, हमरा ई बात पे विश्वास नहीं होया। केना नहीं विश्वास होतै? एक दिन के नहीं 100 दिन के बात है। हमर घर में सब बहाना कऽ के कतौ चल जाइए कतौ चल जाइए। आइ राति के उठि उठि कऽ फना ठम जाइ छी चिन्ना ठम जाइ छी। आइ हम अपना आँखि से देखलियै ये की? तऽ दीदी आ दुनू मिलै छलैया। हाँ, हमर कनिया और मंगला दुनू मिले छलै हन, यानी एते बड़के बात घर में चलि रहल हन आ हमरा पता नहीं। स्वाइत स्वाइत हम कहत पूछैत रहै छियै गे भरि भरि तू घर से कहाँ गायब रहै छी, कतऽ रहै छी? हैं, समय पर नाश्ता पानी हमारे नहीं दै बना के, तऽ भुखले पेट हमरा जाय पड़े है काम पर। ओ तऽ माजरा ई है, अब समझ लिए कि घरे में ई घटना घटि रहलै हन तऽ बाहर हम केकरा कहिए गन केकरा? खैर कोई बात नहीं, अहाँ घर जाउ, हम अबै छी, अबै छी आ तब हम बताबै छी। हम जाउ अहाँ घर। ठीक है, हम जात छियनि समझा लेथिन न तऽ ई नीक नहि होतै। ऊ रहतै घर में चाहे हम रहतै, हम ओकरा मर्डर कऽ देबै न तऽ ऊ हमरा कऽ कनिया देतै। अहाँ चिंता नहि हमरा करू ना। सही के जे टोकबो करतै तब के बात है। अहाँ चिंता हाँ। नहि करू, अखन हम छियै ना, हम सब फैसला करबै। अहाँ अहाँ जाउ, अबै छी। ठीक हम है तऽ। अबै छी, हम काम निमटा के। बाप रे बाप रे बाप, केहन हमरा स्वाद स्वाद हमरा मुँह से एक रत्ती उठा के नहि बात करत रहा प्रेम से। केना प्रेम से ओकरा दिल तऽ कहीं और लागल है, तऽ केना हमरा से दिल लगेतै गन? चलै छै, खैर चलै छै, फिर हम एकरा बताबै। जे महीने महीने जे गाछ रुपया बुढ़ा पेंशन मिले है हमरा अहाँके, ओ सब पाइ जोगा के रखै छी ने खाता पर? हँ, रखै छियै। आँय? हँ। हाँ, तऽ अपना मन से एको गो फालतू के खर्चा नहीं करे के है। अपना दोनों आदमी देही में ही खातिर जे जोगा जोगा के राखब, तब नहीं आगे चल के खराब साथ देते ओ पैसा आ खर्चा करबै वक्त पर। ई तऽ बात सही कहै। हाँ, आ कोई मांगते बेटा पुतोह जोगा नहीं दिए के है पाइ। ओ सब अपने दिए के कमाए है। तऽ ओकरा सबके कैला देबै? रे, उ सब कमाई खटा है, अपन घर परिवार चला रहले है। अपन सबके जे सरकार दै है, मदद करे है, तऽ वएह लऽ कऽ ने है। आँय? केकरो से मांगबै 500 रुपया तऽ कोई देतै? अभी के जमाना में के देत? तें दुआरे वहाँ से करहे के की है का? आँय, बेटी के बियाह शादी कऽ देलियै, बेचारी अपन घर बर बसै है का। आँय, बस दुनू प्राणी अपन निचैन भऽ कऽ बैसल छी। आब कथी करे के अपन सबके? बैसू आ खानी खाओ, आराम करू, बस भऽ गेलै। आओर की चाही? की हम चाही? तऽ छोड़बै नहि, बेइज्जत कऽ देबै, बेइज्जत सन जा, जा, बेइज्जत जा। करबै हम। कनिया। हाँ। कनिया, की भेल? रे, केकरा बेइज्जत करबै? उधर किया जाइ छै रे? हियाँ पर बैठल छथिन आ हियाँ पर बैठल छथिन आ घरे नहि देखै छथिन जे कथी करे बड़की आ। कथी करैया? घर में की करते? घरे के चलते हम सब एकांतीय बैठल छी मचान पर। आँय, आ बेटी घर पर पुतहु के कथी घर है तऽ हम भेल? घर में घुसियाल रहियै। घर में नहि घुसा रहथिन, अगना घर तऽ माइया के कहै छै, माइया अहाँ अगना में रहियै से नहि रहै छै, जहाँ बैठे तहाँ दुनू के एके ठाम बैठल रहै छथिन आ। जा जा। हमरा तऽ किस्मत जरि गेल। ये हमर तऽ अंगना किस्मत बैस कऽ हम जरि सब की गेल। करबै? की बात भेल से? पूरा बोलबै ने, की भेल? आँय? की बोलिए पूरा? टेंशन में लागि रहल छी अहाँ। हम कहलिए कि सीधा पानी घर में नहीं है तो जाकर ले आ, आ तो ई कहलकै ला पैसा, हम जा छौ लाबै ला। आ पैसा देली तऽ सीधा पानी लाबे नहीं गेलै दोकान, आ बड़की दीदी के घर में घुसल चलैया। भाई, केहन बात बोलै छियै अहाँ? रे, घुसल होतै देवर भाजी के अलग प्यार है का। आँय, गेल होतै जे पैसा कौड़ी मांगे ला नहीं होतै तऽ। भौजा है, कनी मजाके करले तऽ की हो सएह गेलै? कहियौ, सएह कहियौ। हाँ, भौजा है तऽ मजाके करलकै तऽ की हो गेलै? आँय, पजिया पजिया के मजाक होया? चुमा चटी ले से मुँह मजाक भेलै? आँय, दिमाग खराब है अहाँके? केहन आँय? बात बोलै छै, लाज शरम नहि लगैया? हमरा बेटा पर हल्ला छन लगबै छी, छोटका बेटा पर? आँय? तऽ लगबै छी तऽ जाके देखथिन, रे, देखथिन उ जाके की भौजाइ करैया। भेलै, उ देवर भेलै, तऽ कनि मनि मजाक भइए जाइत होतै का। आँय, अहाँ कहै छियै पजिया पजल भेलै हँ। राति के माय हम सुतल रहै छियै घरमे तऽ हमरा कहै छै कि हम मैदान के लाबै छियौ, आ जाइ छै तऽ दू दू तीन तीन घंटा पर अबै छै, आ पूछै छै तऽ कहै छै हम मैदान कर गेल रहियै, कहलक हम पेशाब करे है? गेल रहियै। तऽ यही लगा 24 घंटा घुसिया रहता है ना? आँय, ओकरा काम काज नहीं है? तऽ जाथिन, हम नहि रहबै एतऽ, हम चलि जेबै, अपन बेटा के लेकर रहथिन। बुझी कहाँ जइबै? हम बुझियौ, माथा खराब है। कतऽ जेबै? नदी पोखरि में डूब धस कऽ मरि जेबै, की करबै हम? हमर मर्दवा के हम पसंदे नहि छियै, तऽ ओहि मर्दा के जे पसंद है रे, तकरे धऽ कऽ अहाँके रहतै। कहै के की मतलब है? साफ साफ बोलियौ। क्लियर कहियौ। देखियौ माय, हम घर में से निकललियै आ हम कहलियै मर्दवा कहाँ गेलै, नहि गेलै, देखै छियै। तऽ हम ढूकऽ लागल छलियै। कहले हम घर में से निकललियै तऽ फुसुर फुसुर हमरा आवाज आबै छलै दीदीके घर में के। आ घर में से निकलि कऽ हम बाहर एलियै यऽ तऽ बाहर से हम ढूकऽ लागल छै तऽ देखलियै दीदीके आ हिनका बेटाके दुनूके अङ्गनामे बैठ कऽ, आ कहै छलै हँ मौगी तऽ चलि गेलै, आब तऽ खुलि कऽ रहबै, दुनू कोइ हँसी मजाक करबै, जे मन होतै से करबै, मौगी तऽ गेलै उन्नी खोजै लए। हँसिए मजाक न करैत होतै। रे, सरासरी अहाँ जे गलत बात बाजि रहल छी, के एहन बात किया बजै छै का देव भाजी के रिश्ता में? आँय? देखियौ माय, हम झूठ बोलै छियै ने? आँय, तऽ अहाँ एना करू, चुप्पे चापे अहाँ आकऽ देखबै, हम अङ्गना से कहूँ जायके बहाना करबै आ तब अहाँ आकऽ देखबै जे उ की करे है नहि करे है। हाँ। आँय? जब तक आँख से हम नहीं देखब हाँ, कोनो नहि बात देखब तब एहि तक पर हम नहि कोनो बात करब। एक्शन नहीं लऽ सकै छी। ठीक है, तऽ हम बहाना करै छी कोनो ने कोनो बातके आ तब अहाँ सब देखबै। हम जाइ छी। अहाँ सब नहि पता छै ने, अपन बेटा कुछो करता बेटेके पक्ष लड़बै ने, हम तऽ आन घरके बेटी छियै, हमर पक्ष अहाँ सब केना लड़बै? तऽ अहाँ सब आकऽ देखबै घरे। हाँ हाँ, चलू चलू, हमहूँ सब अबै छी का। बुझाली के बुढ़िया, बुझाली, ए अपना छोटका बेटा पर शक कर रही। की पता कहीं देखले होते, चलू ना अपने सब घर पर देखो। दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो का? आँय, फंसाबै होते उ जबरदस्ती। देखले होते आँख से तब न देखले हन। तऽ चल। हाँ, चलू। चल, हम देखबौ तकर बाद कोनो बात करबौ का। के देखलकै हन? आँय, झूठ बजै कि सच बजै है? उतर जा देखियो बजर खसुआ तोरा चक्कर में ना हम गिरियो गेलियो, हमारा हाथों गोड़ टूट जात। चल तोरा उतार छलो हम जाई जुगता कर तू अपने मने कूद गेलही। तू कूद के त कूद के भाई ना आए। हम कूद के लियो हां चल जल्दी चलू। ठीक है ये सुनै छियै? हां ला हमरा दिला बैग लो। आइयो अचानक से अहाँ जाय के प्लान केना बना लेलियै? देखियो अचानक से जाय के प्लान बनते नहीं। ठेकेदार फोन केलकै हन, कहलखिन एक हफ्ता के काम अछि, अहाँ आउ यहीं यहीं पे रहैके छै, बुझलियै? ताहि दुआरे हम जा रहली हन। अङ्गना घरमे केओ नहि रहतै, बाबू माय है। आ ठीक है अहाँके कहि दै छी कि सारा जिम्मेवारी अहाँके ऊपर अछि, बुझलियै? माल महींस खेती खलिहान जते है सब देखबै आ बाबू मायके देखबै। हमरा एक हफ्ता लग जायत आबैमे। केहन चिकन तऽ गाँवेमे रहै छलियै तब। गाँवेमे रहबै? गाँवेमे रहबै तऽ हमरा पेट भरि जेतै से कहू ने? या घरेमे रहै तऽ पेट भरि जेतै? अच्छा कोई बात नहीं, अपन ख्याल रखब अहाँ, ठीक ना? सरिया के हमर जायब। ख्याल छोड़िए दिअ, अहाँ अपन ख्याल रखब। ठीक। ओ तू की बुझै छियै कि हम काम करे ला जाइ छियै? अरे काम तऽ एगो बहाना है। जे तऽ तू हमरा पीठे पे जे गुल गुलछड़िया जे उड़ा रहल है ना, वएह पकड़े ला तऽ हम बहाना बनेले एक हफ्ता के लिए हैं, वएह पकड़े ला देखै छियौ। अब तू केना तू डाले डाले तऽ हम पाते पाते तू देखै छियौ ना, अब तू हम केना पकड़ाइ छ तू हमरा पर। कहलियनि भाईजी जे बात कहलियै से दीदी से पुछलखिन ना? आखिर ओकरा से जे हम पुछबै तऽ ओ झूठ बोलतै, ताहि दुआरे ओकरा किछु नहि कहैके हमरा, बुझलियै? ओकरा हम बहाना बना देलियनि कि हम एक हफ्ता के लिए जा रहल काम पर, मगर हम काम पे नहि जेबै, हम एमरे नुका रहल छियै। आ तब एकरा रंगे हाथ पकड़ैके छै आ तब दूध के दूध आ पानि के पानि हेतै। ठीक है भाईजी। अगर एहन बात भेलै कनिया तऽ वएह रहतै घरमे चाहे हमही रहबै घरमे, दूगो में से एगो हम कऽ के रहबै। हिन तऽ जाइबे करै छथिन बहाना कऽ कऽ, हमहूँ कोनो बहाना कऽ कऽ घर से निकलि जाइ छी, तब तक अंगना में कोई नहि और रहतै। अहाँ कतऽ गेल छलियै एते देर तक? कतऽ गेल छलियै? बाबूजी के सबटा बात कहलियै, बाबूजी नहि पतिया कहै छै कि नहि हमर बेटा एहन नहि, हमर पुतोहु एहन नहि है। ओकरा केना पतिया लेतै? ओकरा ओ घर में रहै तब ने, दुनू घर से भागले रहै है। घर में की चले की नहीं चले ओकरा की दुनू के पता बुढ़ा बुढ़िया के। ठीक है जाथिन जाथिन। ए कनिया सतर्की से काम करो। हाँ, ठीक जाथिन ना? ना। हमहूँ एमरे कहीं छी। ठीक है जाछे नहीं रा, हमारा माई के मन खराब छले बारा जो फोन करके या माई करके से या जाय छियै। जा जा जा। हां कतऽ जाइ छै? कहलिए कि माई के पानी चढ़ै छै आ भौजी फोन करके से जेना होय तेना एक घुस के दाइ आइयो से माई वहीं के नाम ले जहाँ बेटी से भेंट करे के, बेटी से भेंट करे के, त कहली से चलू ना यहाँ। जा हम केना फिर घर पर के रहते? घरो देखभाल करे ला एकटा आदमी चाही ना। से तऽ सहिए कहै छी, धान उन खेती में लागल है आँय, आ रहबै तऽ अहाँ जरे साथे कटवा खोटवा देबै ना। हाँ। तऽ ठीक है तऽ हम क्या जाइ। दिन लागत अहाँ के आबे में? कई दिन, कई दिन, 2-3 दिन लगते। 2-3 दिन? हम तऽ कहै छी एक सप्ताह रहब ओतऽ, किया तऽ माय के मन खराब, जब तक बीमारी ओकर ठीक नहि होतै तब तक अहाँ नहीं आयब। ठीक एक सप्ताह या 10 दिन कम से कम रहब ओतऽ। ठीक है रहबै हम 10 ठीक है दिन। जाओ जाओ। फुटवा बजर खसुआ हम नहिरा जाय के नाम लेली तऽ एको बेर न कहलक जे नहीं जो, कहे जो न। हम कहलियै 3-4 दिन तऽ हमरा कहिए कि जे न 10 हफ्ता रहिए जाइ छै खनिए तब पकड़ते फसले मुर्गा चाही। अरे तोरी के हमार बहू जे है एक सप्ताह के लिए के गेले हन बाहर, आब तऽ फिर फैंस भऽ गेलै, दुनू दियोर भोज भऽ जाय खूब हाँ हाँ ही ही करबै। भौजी ये भौजी अहूँके घरवला चलि गेल काम पर आ हमरो बहू चलि गेल नैहर, आब तऽ दुनू आदमी गुलछर्रा उड़ेबै एकदम से। अरे एहि हवेली में अब कोई नहीं रहते, एगो अहाँ रहबै एगो हम रहबै, दुनू मिलके एकदम से मौज मस्ती करबै कर पूरा महल के ही लेने रहबै। सही बात। तऽ यहाँ पर की करै छी? चलू दुनू गोटा अंदर चलू ना तो। आउ ना। देखलखिन भाईजी आँय, हमरा कहै छलखिन कि झूठ बोलै छी यहाँ, एना करै छै ओना करै छै, देखलखिन केना दुनू करि कऽ आँय, जेनाहिते बहाना केलियै तेनाहिते कहै छै कि बाबूजी कथी देखलियै? कथी देखलियै? कथी देखलियै? हाँ भाइयो जी तोरा कहलखिन देखे के छ ना रामलीला? देखल की रासलीला घर में चले है रासलीला, उ आबो, देखल। आबो एक माँ। मिनट, कनी देखल देखल झाँक के यहाँ से। घर के अंदर में है रे। हाँ। चल गेलै रासलीला करे घर के अंदर में। आओ। हाँ हम कहा दूं झूठ। बाप रे बाप, लेकिन बड़ा आनंद आबि रहल है। बुझियौ। कनिया तऽ सहिए में कहै छलै का, सहिए में कहै छलै ई बदर परवा जे भौजाई से फंसल है का। ई हमर से नहीं है पिटिया। बौआ कनिया कनिया आ खोल नै, केबाड़ी खोल सरवा, केबाड़ी खोल, खोल केबाड़ी। आई के छी केकरा हेदा निकलल छी? कोन छै? हम सब छी, हम सब। बाहर निकलू, पहिले बाहर, बाहर निकलू। निकलू ना बाहर। जा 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 जा। निकालो निकालो निकालो। अहाँ निकाल निकाल के निकल बाहर। निकल बाप रे। निकल बाहर। सरवा कहीं के आगे घर में, घर में रे। तू घर में आम के चले आ आम के आम के चले घर में आय? तू ध्यान नहीं, ध्यान नहीं, तू कसाई से कमी ना जाए कि मिनट देखी गे एगो भै हो गए, एगो भै के घर उतारे छ। विश्वास करै छलियै, देखिए कनिया सत्य में बोलै छलै। आय? हां, देख ली। हमर बेटा एहन नहीं है, ओहन नहीं है। देखी बेटा के छीटा। देखी मैं देखी गई देखी कह छले हमर छोटका बेटा ना दूध के धोवला देखी एकरा देखी कोछी के। हम तो कहलिए जे भाई भौजाई आ देवर है का, दोनों के हंसी मजाक चल रहले हन, कोनो बात नहीं। आइयो आय? अहाँ एगो बात बताओ, जब हम पसंद नहीं छली, अहाँ के भौजाइयो पसंद छल त भौजाइये के लेकर रहती किया हमर जिंदगी बर्बाद कैली, किया हमरा संग शादी की? कनिया, बाबू के लग बिया, हम नहीं कली यहाँ से बिया। एक मिनट बाबू रखते रे, बाबू रखते रे एकरा। हाँ? बाबू एक मिनट गे, हमरा में कथी नजर नहीं लो? हां कथी कमी है हमरा में गे? तोरा में कथी छौ? कथी कमी है? कथी छौ? सुखल परवर छी। आय? ओ हम सुखल छी, परवर। घर में त रस निकलतै। ओ तो त हमरा जहिया से बियाह क कहलियो तहिया से पसंद नहीं छी। उ त शुक्र मना के जाय घर में हम टिक गेलियो तोरा भाई पर, नहीं त तोरा पर नजर कहाँ आइतियो रख तो और हम से क लेने। सुनलक? हम विचार नहीं होई। सुनलक? भाई दूध के मजा चुलू भर पानी। सही बात कह बाबू। आय? अच्छा घर वाला छोड़ के देवर से फंसबै। हमहू एकरा देखने जिंदगी अपन काटि ले घर में रह गेलै त हमहू कतौ न कतौ चलि गेल रही। बाप अरे रे। जिंदगी कथी कटली, रे न अपन जिंदगी अपन कटौ ना जिंदगी कहीं के, न चक्कर में। कटौ ना। दोसरा के जिंदगी रे खराब समाज के लोग सुनते त की कहते रे? की कहते? कुछो न कहते। थूक देबो कि देतौ? एक दूसरे के हम छोड़ नहीं सकै छी। अगर तू दुनू हमरा घर में रहबा नहीं रह नहीं रह सकता, निकल घर से बाहर। किया नहीं रह निकल। अगर तू दुनू गंदगी घर में रहबे तो आने वाला समय भी से आज सब सीख लेते गांव में। हां पर रहे नहीं देबो हम। अरे चाहे गांव में रहिए या नहीं रहिए, चाहे घर में रहिए नहीं रहिए, लेकिन एकरा जिंदगी में हम रहबे। देखू हम एक दूसरे से जुदा भ के नहीं जी सकै छी। जिद नहीं करियौ, जेकरा संगे अहाँ के बियाह शादी भेल, बाबूजी। जे अहाँ के पति देव है तकरा संगे अहाँ रहियौ। केहन पति? आय कथी के देव वाला पति? छोड़ दियौ। आँय? ऐ बेचारी के घर वाला है ना। अरे अब पति न चाय पत्ती भ गेलै, हाँ। चाय पी ले छान के पति के फेंक देते रह, तू फेंका गेलै। बाबूजी। जता पर दुनू गोटा खुश रहबे तते रहबे, नहीं रहबे घर में। यारे एगो बात सुन के त जाओ। जा दियौ, जा जे उड़ला उड़ली के जा दियौ। अब कपार पिटला से कोनो फायदा नहीं है कन्या। आय देखलियै ने कते खुशी से गुम चल गेलै का। बाबूजी जाय देथी, जब एगो लड़की के शादी बियाह होइ छै ना तो ढेर सारा अनुमान लेके अबै छै कि हमरा सासुर में पति के प्यार मिलतै, माय बाप के प्यार सास ससुर से मिलतै। जब ओहि पति के हम पसंदे नहीं छियै त हम ओतऽ रहि के की करबै? हमहूँ चलि जाइ छी जतऽ मन होतै एक ओतऽ। मिनट, सारा गलती तोहर छ। हमर सारा गलती। हां हमर कोन चीज गलती? शुरुए से छोड़ा के मन बढ़ा के रखने छलक, ताहि दुआरे ई दिन देखे पड़लै। हां हम सिखाबै छलियै जे भौजाई से लपा छुपर में रही है तू नहीं। दुनू हम तो घर से बाहर छले कमाई खटाई छले ठीक ना। है बाबूजी, हम तू दुनू जाइ रह छले घर में। अब घर फुटला ना, कहे ना घर फुटा गमा लुटे, वएह वाली बात आ गेलै। सब इज्जत आ मट्टी अब सब पानी में मिल गेलै सीधा। ए त सब इज्जत हमरा मट्टी में किया मिल बीच गेलै। में सुन रहल छी? हम की करै छी? माँ। आँय? हम की करै छी? जाइ छी। कन्या कतऽ जा रहल छी अहाँ? कतऽ जा रहल छी घर दुआर छोड़ि कऽ? आँय? बाबूजी तो घर छोड़ के नहीं जाते, की करू एतऽ रहि के हम की करब? घुट घुट के मरि जाबू बता पर। आँय? अपना सामने में एगो सौतीन के देखो अपना घर वाला के साथे तो हमर दिल पर की बीते से जाने छथिन। आँय? तऽ बाप माय के देहरी क्या घड़ी? आँय? अरे बाप माय के ओनाहितो यहाँ जेबै तऽ लोक सब कहतै जे फना मियाँ के जे है बेटी घर ओगरने छै के बहुत दिन से। आँय? बाबूजी की करबै? ताहि दुआरे मारू खपू लेकिन अपन सासुर में रहू। जाइ छी ओते माय बाप के देहरी पर कमा खटा के खेबै, कटनी खोटनी कऽ के खेबै आ भाइये बाप के देहरी पर रहबै। हम माथा पर घुट घुट के जिए से अच्छा माथा पर आजाद जिंदगी जीबै। बुझबै कि हमर साय मरि गेलै, हम मोसमाइत होकर रहै छी घर में। रह जाओ जे मन है सब सब तो निकल गेला। अब अब हमहूँ तीन घड़ी घर में नहीं टिकबा, हम तू घर में जेबे? नहीं टिकबे। हाँ रह तू, अब हमहूँ निकले छी। बोझा जे घर में इज्जत नहीं मान सम्मान है, घर में रह के की फायदा? हाँ, रे एहिके की फायदा? हम दुनू पानी कतऽ रहबै? आँय, कतौ रह, कुछ भी कर। देखियौ देखियौ, सब घर छुटल के चलि गेलै या। अही ने विश्वास करै छलियै ना, कनिया बोले लए जाइ छल तऽ हाँ जे मौगी, तऽ हम की करियै गे? आँय, हम सिखलियै ओकरा ई काज कर ही? पहिले से ना देखे के चाहिए के की करे है। हाँ, तऽ क्या छी कन्या में? आँय, तू तऽ घुसिया छै, से घुसिया रहै छै। तू रहे मचन्ना पर, हम रहियो घर में, तोरा हाँ। बेटा पुतोह के गोड़ के रहियो। ओ गारि का तऽ मौगी नहि रहै, लेकिन मर्दावा रहतै तऽ हमरा ओ नहीं है बेटा काम धंधा। काम धंधा टनाटन बजै है, टनाटन। दर्शक बंधु, देखलियै अपने सब, देखलियै यौ, जे नहि करब बेटा बेटी। हूँ? आ बुझियौ देवर भाभी केहन रिश्ता भऽ गेलै खराब, केहन रिश्ता खराब भऽ गेलै। आइ काल्हिके युगमे केकरा विश्वास करतै, अहीं सब कहियौ। हम कहलियै देवर भाभीके रिश्ता पवित्र होइ है का, माय बेटा जैसा रिश्ता होइ है, आ से देखियौ घोर मट्ठावला रिश्ता भऽ गेलै। आँय, ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर बेटा आ पुतोहु केलक, ओहन गलती अपने सब नहि करब।